करे है कि सै बेटा के समान रहे कतौ भी जाए सै बेटा तऽ जीत के आबै है बुझली ओ। दुख कलेश नहि होइ है सै बेटा पर ताहि दुआरे जितिया पाबनि कयल जाइ है ओ, बुझली से बेटा बात रे? गाय हाँ बुझली के हमरा कोनो पता ही नहीं चले आइ हम बतलियो ने तोरा हाँ एते बात तू कहाँ कहियो बतबै छली जे तऽ तू एते बात हमरा से कहियो पुछबे नहि करै छली तऽ हमरा देबी ने माछ खाइ लए हाँ रे माछ मूला खेबो की हाँ तू मूड़ा खइहा हाँ हम मूला खेबो बड़ सुन्दर लागत रहे मूला चिबै हाँ तोरा देबो मूड़ा आ मड़ुआ के रोटी कखन पकेबी आ बस मछली बना लै छियै तऽ मड़ुआ के रोटी पकेबै अच्छा अच्छा हाँ। तो जे नीक लागते नाम ना माछ खेबै ओए बम्मा वाली कनिया बम्मा वाली कनिया दे दे की करे छै है ओनिया रहथिन ना कथी घुसल जाइ छथिन रसोई में ये बारिश बुनी के आँय? समय छै तऽ हम कतऽ बाहर में बैठू अरे दे बिटिया दे बैठ गे बुढ़िया बाले ले जा ने गे रे बौआ पाइनो रे। बुनी में तोरा खाना चल चले बना के आबैया घर में घुस जाए ने पैर में हाथ धो लगा देखे नहीं छथिन खाना बनाबै ये छियै कनिया अहाँ और जी का छठ छठ तऽ करब ने हम बूढ़ ठेर भेली उमरे के हिसाब से कुछ न करब आय बात ए गो बुढ़िया। अरे बौआ रे तोरा घरे माछ बने हौ रे हो गे गे दाइ, गे दाइ। आइ हमर माय नहा खेलकै न हाँ। बुझली कि नहि ताहि दुआरे आइ माछ आ मड़ुआ के रोटी केते ये हमरा माय कनिया। कहलकै बने बड़ नीक केली कि माछ बनेलियै कनिया ये हे दू ने एगो पीस हमरो हमहूँ नहा खेलियै तेल खर्च रहलियै लेकिन माछ ला हमरा घरे छोटका वाला माछ मरल है बड़का वाला माछ नहीं बनल है ताहि दुआरे छोटका वाला माछ बनल छै हिनका तऽ पानियो बुन्नी में चैन नहीं मिलै छथिन बिन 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 करैत रहै छथिन सही बात कहू कन घर में बैठ नहि हो चैन छै बाबू रे एगो पीस माछ देने रे ए ए जा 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 है बुझी बगैर ने हाथ धोले केना छू लेलखिन हँ गे हिनकर बुझा चाल चलन कहाँ कते कतऽ नीक छेलै लगै छै। अहाँ आइ माछ रे छुलली गई मिया गई मिया धिया पुता भऽ कऽ हमरा ठुन के भी रहे है, ठीक तऽ करै छौ। नहीं होय हा देखै छी चेक कऽ कऽ कनिया केहन बनल हा जो केहन देखै छियै छोड़ दी मैं छोड़ दी कथी छोड़ दई लूही वाला चाल चलन है जब तक गेल तब तक लूही नाच लुबुर लुबुर खाइत रहल बूढ़ ठेर भेल जते बात कह का कह लिअ हम ई चीज से कथी ला बर्दाश्त बात करै छी। कहतो छो ना खा लेला आब खा लेला तकर बाद कथी बात कहब तऽ कहि दिअ नहि खेने लै छी तऽ बातो कहि दी छोड़ दी मैं छोड़ दी कह दी मरुआ रोटी नहीं बनेली कनिया ये मरुआ रोटी ए गे बना के रखती रह अहाँके खाय ला लाउ ने तऽ अहाँके खाय ला बना के कहती छियै ने बना के दितौ हैं कहै छथिन कि बोलो होगा। हिनकर बौआ कहलखिन कि से हमर माय के मोन खराब रहै है आ जे आदमी के मोन खराब रहतै ओ आदमी बिन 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 करतै आ पानि कनिया बुनी की कहै छी मरल बेड पर पड़ल छली लेकिन नहि जे उठि कऽ घूमब टहलब तऽ हमर पुतोह के जानिते छी केहन है ओही बाते हमरा मारि देत वएह बाते चाहे चलन हिनकर छै मारे वाला लूही वाला चाय लतो तऽ की कहतो आँय मानतो ने तऽ की कहतो भर घूमैत रहैया ने आ बौआइत रहै छै एकर